नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। एखन हमसभ देखब यू सी नेट दिसम्बर 2021के प्रीवियस पेपर देख चुकल छी, जाहिमे दूटा प्रश्नमे मिस्टेक भेल अछि, क्वेश्चन I D 35 आओर क्वेश्चन I D 9मे। क्वेश्चन I D 35मे अछि राधा कृष्ण चौधरीके निबन्ध अछि, जाहिमे भऽ जायत सही न भूतो न भविष्यति। आओर क्वेश्चन I D 9मे अछि स्वर्ण रेखाक तट पर, जेकर लेखक भऽ जेताह मनमोहन झा। यू सी नेट नवम्बर 2021 वाला जे अछि, जाहिमे मिस्टेक भेल अछि, एहिके अपने लोकनि सुधार कऽ ली। क्वेश्चन I D 35 आओर क्वेश्चन I D 9मे राधा कृष्ण चौधरीके निबन्ध भऽ जायत न भूतो न भविष्यति, आओर स्वर्ण रेखाक तट पर कथा अछि, एकर लेखक भऽ जेताह मनमोहन झा। तऽ दुनूके जाके अपने लोकनि अवश्य सुधार करी, एहिके पढ़ी। स्वर्ण रेखाक तट पर मनमोहन झा आओर न भूतो न भविष्यके निबन्धके लेखक छथि राधा कृष्ण चौधरी। धन्यवाद।